अरे बा, ई तो गेट में ताला लगा देने है। ताहिमे दोसरे कोई के कहत रहे है ती अहाँ घूमत चल जाइ छी, अपने ताला मार के कतऽ गेलै नहीं गेलै घुमंती। ताहिमे अपने एक नंबर के घुमंती आ दोसरे के कहत रहे ती अहाँ चल जाइ छी घूमऽ के लागी। देखी तो हमरा काम चले घर में, कहीं केना ताला मार के चल गेली। अब ओकरा लागी हम यहाँ गेट पर बैठल रहू, अब कभी अयते नहीं अयते। हाँ या तऽ अयले मलकाइन, कतऽ गेल छली छिछियाई? अहीं के खोजे गेल छलियै हम, कतऽ जायब? कतऽ छलै नुकालियै? ए कतऽ छलियै नुकायल? हम कैला नुकायब कतौ? हम तऽ फील्ड पर छोरा सब जोरे बैट बॉल खेली छलिया। हे अहाँ एहने बैट बॉल खेलू, अहाँ काम धंधा कैला करब? ए उ बात सब छोड़ू, हमरा कैला खोजी छलियै से पहिने कहू ना। अहाँ के ओहि दुआरे खोजी छलिया कि अहाँ के आइ घर देखी, आइ के देखी। घर देखिए हे अपने मने अहाँ कथी केकरो बोला लेबै घरे? अपने मने नहीं अभी, हम कहले तब अभी है। एगो बात सुन लो, निहा सोना के अहाँ तैयारी रहो, घर से बाहर कतौ नहीं जाए। हे के करते बिया? अहाँ अपने मन से केकरो बोला लै छी घरे आय, अहाँ करबै से बोलबी छियै? हम नहीं अभी बिया हुआ करब, बुझलियै? आ जकरा कहने छी ने ओकरा कहि दियौ ती नहीं आबऽ लागी। अहाँ के तो बियाह कर ही पड़त, अहाँ नहीं कोनो काम धंधा करै छियै तऽ बियाह करब तऽ घरो वाली तऽ रहत ने, घरो तऽ सम्हारती ने। ए अहाँ एहि दुआरे कहै छियै कि हमरा आसान होइत काम धंधा करऽ में? नहीं, हमरा जहिया मन होते ने हम जहिया बियाह करबै, आ ओहि दिन अहाँके हम कहियो देब, बुझलियै? अभी घर देखी के कहि दियौ ती नहीं आबऽ के लागी, घुमा दियौ ओकरा। कैला यै अबे करतै, बुझलियै? तऽ आयत नहि तऽ अहाँके देख लेत आ नाश्ता खा लेत आ चलि जायत, हमरा नहि देखत उ, हम घरे नहीं रहब। नहीं रहबी अहाँ? अहाँ के तो बांध के राखब। हाँ तोरा बहू के हिम्मत हो से तू हमरा बांध के रखबे, देह में तो ओते ताकत हेबे नहीं करू, एको हाथ मारू तो सुइते रहबे। देखू अहाँ मारू चाहे पीटू, हमारे से मतलब नहीं है, अहाँ के बियाह कराइए के रहब हम। ए तोरे कने पर हम बियाह कर ले छी, पहिने गेट खोल तब भाषण करिए। मुँह खोले छी नहीं तो खोल ना जल्दी। गे फ्रूटी। हाँ। तू कतऽ गेल छलही? गाछी में गेल छली टिकला खाय ला। कथी भेलो तोरा से? एगो बात बुझली ग? कथी? भैया के बहुते जोर तबियत खराब है। तबियत खराब है? कथी भेले से गई? कते बढ़िया भैया बाहर से घूमि फिर के अयलै, अंगना में बैसलै आ हमरो जरे बहुते बढ़िया से बातचीत केलकै, बुझली? अचानक एते जोर से खोंखऽ लगलै ने, खोंखते खोंखते खून के उल्टी भैया करऽ लगलै। खून के उल्टी? हो वाह, ई केना भेलै गाय? हमर भैया के तोरे कारण से सब चीज होय धोछिनिया, हमर भैया के मारि देबी हमरा था है। एना केना बाजै छी? हम कथी केलियै से कह न। टेंशन तऽ तू दै छी भैया के, तोरा या पोठिया के बीच में कथी हो? हमरा पोठिया के बीच में कुछो नहीं, बुझले? झूठो फूसो के इल्जाम नहीं लगा हमरा पर। गे फ्रूटी, हमरा ला झूठ फूस वाला बात नहीं कर, हमरा सब मालूम है तोरा बारे में, पोठिया बारे में। हमरा पोठिया बीच में कथी चले है से तू कहता? तू सुना चाहे छे तो सुन। गरम लगे है। गरम बहुते लगी, की कहू, भगले भगले। कथी कहली? सुनू ना बाबू। हाँ बोलू ना। देखियौ बाबू, अहाँके मिलैके मन है ने तऽ गाछेमे आबि कऽ मिलू, बुझलियै? आ घरे जे जाइ छियै कोइ देख लेतै तऽ कथी कहतै? ओहि दिन भैया देख लेलक तऽ कथी मारि तऽ खेली बढ़िआँ जकाँ धुलाइ। एगो बात कहू, अहाँ नहि अहाँ अपन भैया से डेराइ छी, हम केकरो से डेराइ नहि छी, बुझलियै? प्यार करै छी, खेलवाड़ नहि करै छी केकरो जोरे, से हम जाउ डेराइ लागी। कथी कहै छी बाबू, अपना दुनूके जे प्रेम करै छियै से केकरो कानो कान खबर नहि होइके चाही, बुझलियै? आयु अहाँ अते कैला डेराइ छी? आइ निकालि तऽ केकरो था होबे करतै ने, आ भऽ जेतै तऽ के कथी कऽ लेतै? यौ जब हम राजी छियै तऽ के कथी कऽ लेतै, लेकिन हम सोचै छियै अभी कोइ नहि बुझै, बुझलियै? गे माय गे माय, केना सुनसान गाछीमे पठिया जरै छौड़ी रसलीला करे। फ्रूटी निर्लज्जी भऽ गेलै एक नम्बरके। यौ एगो बात अहाँ कहू तऽ, अहाँ कहियो तऽ हमरा धोखा तऽ नहि देबै? बाबू हम अहाँसँ प्यार केने छी, धोखे दै लए जिनगीमे नहि हम धोखा देब अहाँके। केहन है ई छौड़ी से नहि जानि, भैयाके साथ कते बड़का विश्वासघात केलकै, कते विश्वास एकरा पर करै छलै फ्रूटी पर। अभी बियाह शादी दिया नहि गप करू, बुझलियै? पहिले हमरा पढ़ऽ लिखऽ दू तब बियाह करब, पढ़ि लिख लेबै तब। अहाँ ओना केला बजै छियै? बियाह कलू हम अहाँके पढ़ायब, बुझलियै? तेना थोड़ी हुई है। तेना कैला नहि होतै? हम अहाँके कहै छी ने कि अहाँ बियाह कलू, हम अहाँके पढ़ायब, जते पढ़ऽके मन होतै ओते पढ़ायब। ए तोरा मालूम चलि गेलो हमरा पोठिया बारेमे? तऽ ले सुन, ई बात तू केकरो नहि कहे, बुझलियै? आ भैयाके नहि कहे, मनेमे राखि ले। देखी फ्रूटी, हम तोरा समझाबै छौ बहिन, जे इंसान से तू प्यार करै छी ने ओ इंसान सही नहि हो तोरा लागी। हम कहै छौ ओकरा भुला जो तू बहिन। गै, हमर लाइफ है, बुझलियै? हम केकरासँ प्यार करबै आ कथी करबै से हम करबै, तोरा तू के छी समझाबै वाली? गे बहिन, तू हमर बात बुझैके कोशिश कर न। भैया ओते सीरियस है, ओकर तबियत खराब है, आ ए बारेमे जब भैया बुझतै तऽ सोच ओकरा कते टेंशन होतै। आरो गै, तू कहबी तब बुझतै, आ नहि कहबी तऽ ओ केना कऽ बुझतै? तऽ केना टेंशन हेतै? मान के चल भैया के हम नहीं कहबे, लेकिन टोल पड़ोस के आदमी बाई मिस्टेक जे भैया के कह देते तो सोच तोरा दिल पर की गुजरतै। आ टोला पड़ोसा के लोक बुझबे ने करे तऽ भैया के केना कहि देतै? सब चीज तूहे बुझै छी। आ एगो बात तू हमरा कह तऽ बहिन, तोरा लगी भैया इम्पोर्टेंट हो कि पठिया? हमरा लागी के है जरूरी आ नहीं है से हम बुझै छियै, तू नहीं। तू ना, तू एक नंबर के सेल्फिश आदमी छी, बुझली ना? अपन खुशी मात्र देखै छी, लोग दुख में है कि तकलीफ में है ना उ बात तू जाने के कोशिशो नहीं करबी आ समझो नहीं सकबी। आ समझाना या भैंसी के समझाना बात बराबरे है। हाँ हाँ, तू बेसी समझै छी, तो छिया ही नहीं तन। ए नमस्ते सर। कहलियौ सर, हमरा जे है से नहि काम पर आ होइत, तबियत बड्ड खराब होबे सर, कथी कहू। न न, कनि भीतरके समस्या है, बोखार नहीं, बुझलियै? ठीके है सर। कोन गाछ पर मिठा आम होतै, तोड़ि लेती आ खा लेती दू तीन गो। रुक, ओहि गाछ पर देखै छी। रब्बा, एना के है सुतल बीच रास्ता में? रुक त, की रे? बम बम भैया, बम बम भैया, आयो खून के उल्टी कर छो तू हो। कथि भेल हो? उठा त, हाँ, उठा ना। हाँ बम भैया, ओ बाप, पूरे मुंह खूने खून है। कथि भेल हो? ओ बोला ना बम भैया, उठा त। पटिया। आय। तू छोड़ दे, जो यहाँ से। हो, हम केना चल जे तोरा यहाँ में छोड़ के? बढ़िया, जा। उठा ना पहिले। जो यहाँ से। हो, हम जाइबे करबी, पहिले उठा त तू। हम चल जाबे पटिया, तू जो ना। हो, नहीं जा सकबो। हो, तू पहिले गर्दन पर बैठा था, बैठा था, चला था। कनी इधर रुक जाओ। खान मात्र रुक जा तू, ल जब तो घरे। भैया चलाओ, ल जा, चले लो घर। फ्रूटी ले लो, घरे हो। फ्रूटी, फ्रूटी, ये बिजली, ए घरे कोई ना है कि? बिजली, ये बिजली गाय, ए फ्रूटी, ये निकलो बाहर। रुका ना भैया, रुका ना भैया। ये बिजली, बिजली, देखिए भैया के की भेल। भैया, पटिया कथी भेल? कौन हमरा भैया को? ये चौड़ी में हम देखलियो खून बकरी छलू एकदम, तो उठा पुता के हम ले लिया। भैया, ओ भैया। ये ना करना बिजली, एक पहले डॉक्टर ल चल। पैसा नहीं है। पैसा ना हो के तो एना करना, पैसा कतौ से जोगाड़ कर न तू, तब ल जे हॉस्पिटल। अरे पटिया। हाँ। ये छोड़ न दे, कहाँ जाते हॉस्पिटल में? एहने ठीक हो जाबे हम। ओ भैया, घर में कतौ बच्चा के पैसा रखना छौ तऽ कह न, ओहि पैसा लऽ के हम तोरा हॉस्पिटल लऽ जेबौ। भैया, कह न। ये बउआ, घर में ले चलना पहले। उठा तऽ पटिया। हम जाता जाता, हम जाइ छी घरे बाबा। ये पठिया छियै, मोस्की वाला कतऽ चल गेल है? भेटबो करी तहन बुझाय। एक बार रुको तऽ ये पठिया के देखलियै अहाँ? नहि देखलियै ओकरा। एते दुपहरमे केना खोजै छी ओकरा? देखू ने बौआ, कथी कहू अहाँके, एकरा कहले पठिया के घरे रहेला, घर देखियो अभी आ कतऽ ने कतऽ भागि गेल है। ये भौजी, अहाँ भूलमे बौआइ छियै। ओकरा बियाह शादी करऽके मोन रहै तऽ ओ घरे रहैत कि ओ घर छोड़िके भागि जाइत? कहते नहीं तऽ कथी कहते बौआ, नहीं कमाई ही नहीं खटाई है, भरि दिन आवारा गुंडा जखा घूमित रही गाँव में, बियाह नहीं करते तऽ आरो कथी कहते? आ फ्रूटी से जे प्यार करे तऽ अहाँके मोन बुझाय कि कहियो बियाह कऽ लेत दोसर ठाम? आँय हे, उ सपना सजबी है ने कि हम गाँव में बियाह करब फ्रूटी जोड़े, उ सपना कहियो नहीं हम पूरा होय देबै। हमरा तऽ तेहने बुझाइ है भौजी कि ओकरे से जब करत ओकरे से शादी करत, दोसर ठाम कतहु नहि करऽ वाला है उ। आये बौआ, अहाँ बजै छियै ने, अहाँ ला एहन बात सुन बजैत रहे पठिया? हँ, कोनो कोनो बात हमरा लग बोलि दी, ताहि दुआरे भौजी अहाँके हम कहै छी ने। ए कोन बात बजैत रहे भैया? इएह ई शादी वाला बात, कथी कहै फ्रूटी दिया। कथी सब बजैत रहे? कि हम भी एकरा से बियाह करबै। देखू बौआ, हमरा तऽ बुझाइ है सबके नाक कान कटा के धऽ देतै। एते बढ़िआँ लड़की छै खोजि देने, दानो दहेज बढ़िआँ दै है, आ कोटफुटाके मनमे कथी चली है से नहि जानि। अरे भौजी, कतऽ के उ लड़की है से? आ जब अहाँके दियोर नहि करऽ वाला है तऽ एना करू ने, हमरे भाई से करा दियौ ने। आइए, अहाँ एहन बात केना बजै छियै? हम खोजने छी अपना जोड़ला लड़की, अहाँके भाईके बियाह करा दू। जब नहीं करते तब करा देती है ना। अच्छा जाओ, देखियो निमे होत कतौ। जाइ छी देखे, कतऽ चलि गेल मसर।